कथीमे तो लटकल छी गाय ग जल्दी से ओरियान करही ना बुढ़वा यो अबैत होतै मंगनीमे घुरि कऽ चलि जेतै अखनी चप तू नहि जे भेलै। बुढ़बा बुढ़बा करै छी बुढ़बा नहि हमर बाउ है नहि काका है तऽ तू कैला ओते डराइ छी ओकरा देखी ओना कैला बजै छै बाउ नहि हो आ काका नहि हो ओकरे कमाइ से तऽ अखनी दोकान करै छी आ छहर महर करै छै देखी माय तोहर हमरा ये ई चालि नहि नीक लगै हँ तोहर चालि बड़ नीक लगैया एकटा काजमे घसैत रहब घसैत रहब जल्दी चल लाना लाना जल्दी करना है सनी बुढ़वा यौ तऽ फेर महीने नहीं रहते चलल तऽ रुसि रहते रुसि रहल। की जान गेलै केहन भगवान बेटी दऽ देलकै कपारमे आँय जेना रावणके लघी लगै है तऽ 6 महीना तक हल्ला पेशाब करै है तहिना एकरा काममे अढ़ा दै छी तऽ 6 महीना तक बैठऽ पड़ै है। कनिया ए कनिया कथी भेलै उ जे 50,000 रुपया जे हम कर्जा पर लौने रहे से देने रहिए तब से 5,000 रुपया लाबता अये बाबू टाइम टू टाइम खाली अहाँ कर्जा उठा के लबैत रहै छी आ कतऽ खर्च करै छी ई पैसा सब देखा तू हमरा से हिसाब नहीं ले कर्जा सदवे वाला हमर बेटा जिंदे है अभी मरल नहीं है से तू हमरा से हिसाब लेबा छियै नहि हम नहि कहै छी नहि करू लेकिन पता चलऽ के चाही ने कथीमे करै छी नहि करै छी गलत काममे करै छी कि सही काममे करै छी ए आबै के मतलब तू हमरा से हिसाब लेबा आय घर के गार्जियन तू अभी ते भऽ गेला जतने कहै छै ततने बुझा रुपया लाबा लबै छी ए, जल्दी लके आबा ने नया पुतोह है आ हमरा से हिसाब लेते सम्हर जा हमरा एकर चालि ढाल नहि ठीक लगै एकरा फोन कऽ कऽ कहऽ पड़तै आगे काकी ला ना गई कते टाइम लगबै छै रुक ना बौआ रो भऽ गेलै देखै छी आँच मिझा गेलै आ, ओतऽ एकरा तऽ कुछो नहीं फुराएंगे तोरा नहीं कुछो फुराए हो के जल्दी जल्दी कर ना। कोना कैला ओकरा ठुमकबै छी रा कते टाइम लगा देलकै कभी से हम बैठल छियै कलकतिया वाली हाँ हाँ जाउ ना बैठू उठ जा बौआ रे उठ जा बैठू अहाँ एनी आओ ता अहाँ एनी आओ अहाँ से बात करे के कथी छलैया जा बेटी कनि आँच लगा अहाँ एना आओ पहिले की यानी रहथु ए, छान ना जल्द कथी कहै छी उ छोरा के है ओ छड़ा ओ अथी जाउ तऽ लगतै जात लगता है हमरा सिखबै छियै आँय सही बात कहै छी झूठ नहि बाजू बुझलियै ने अहाँके हम कते दिन कहै छी हजार बार कहै छी मर्द आदमी एकोटा दोकान पर नहि रहैके चाही तैयो अहाँ जबरदस्ती बैठबै छी दोकान पर केना शंका करै छी जाउ तऽ लगतै अलिया चपले वाला तुरन्ते दऽ दै छै तऽ ओहिना भगा दै छै ए तऽ चिन्ता नहि करू अहाँके पैसा चाही ने हम पैसा अहाँके दैते छी तऽ अहाँ कैला चिन्ता करै छी आँय हम बुझै छियै हैया लू लू कते लू? ओही बात लए अहाँ तमसा गेली तमसा छै हे, पहिले सुनू ने ई बात हाँ अहाँके एकोटा पैसा के जे दिक्कत होइए तऽ हमरा कहू दोसर के नहि आ दोकान तऽ खोल के हमही देल छी ने हम बुझलियै दोकान दोकान चारि आदमी अबै है तऽ ककरा भगा दियै ताहि दुआरे नहि भगबै छलियै आब भगा देबै हाँ तऽ मर्द एकोटा नहि रहैके चाही दोकान पे याद कऽ के राख ई बुढ़वा केहन आदमी है दोकान खोला कऽ झूठो के बैठे नहि है जमे खर्चा दऽ दै है जे भी कहतै कहै फेंक देबै से मंजूर तऽ अपने ढौआ दऽ दै है आब हम की करू किछु नहि फुराइए देर बैठे दै के आँच धधक गेल अच्छा रे चल चल जाओ यहाँ से काकी निकाल। बनल हाव नहीं बनल है नहि निकाल बनल है। चल निकाल केना ई बजे है के चप गेला कि नहीं केना ओना बजै नहि बाजना बुढ़वा के पीठ नहि तोरा देखल गेल है केना ओकरे दोकान ए चुप ले तू ओहिना बजै है धिया पुता ई बैठो ना बैठो ना लाओ कनिका खाइ ले खेबै हाँ लाओ जल्दी या दऽ दै छी यहाँ पे दिया पर नहि लेलियै छिते नहि खाय तऽ लाओ ना जे में से दै छी ताहि में से दै छी ने दै छी ने अहीँके दोकान है जे खाउ मुरही लाबऽ पड़तै ये चिंता नहीं करू ना भऽ जेतै हँ गेली कतऽ से चलि आबी बुढ़वा भरि दिन हमर माता जकरे ने रहत लग ओकरे सहियार कर गई एहि कत आबि के बैस ने कथी करै छी तू जा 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 ओ छोड़ के बेसी मन बढ़ रही है धिया पुता है या अहाँके जाउ ने केकरो नहि आबऽ देली आ खोफा लाबऽ पड़तै आब ओहिके लागि कनिका मनिका जे होतै से दोकानके बख्ती आर बेसी करबै तब ने आदमी सब देखतै दोकान करी है छोटू छोटू बौआ मौसी आबैया आय आइए यहाँ सब एको रत्ती मगर केकरो दिया नहीं सोचे छी नहीं ये कथी भेलै यहाँ के बुढ़वा जे 80,000 रुपया लेने छल ग हाँ कते ओते ब्याज भ गेल हमरा काम नहीं पैसा के ये दूर की कहू हम अपने टेंशन में छियै बुढ़बा पैसा तो उठबै है, लेकिन पैसा के कथी करे कतऽ दै से हमरा अपने नहीं पता है। दूर हम तऽ बड़ पछताइ छी से यहाँ सबके पैसा दऽ दै छी बुझलियै। ई है ना भऽ जेतै, अहाँ चिंता नहीं करू, हमरा पर विश्वास है ना, तिरा जेतै अहाँके, ई पठा देतै ने। हाँ यहाँ के बुढ़वा के चालि हमरा नहीं नीक लगै हब। चट सनी पैसा उठा ले हमरा दऽ देथिन तऽ। परेशान छी भरि गाँव से खाली कर्जे लेने तीर तक कतऽ से की जाने। कनिया कनिया कथी आबा? कथी चाय पीबै? नहीं दूध पीबै। नहीं है दूध आँय? नहीं पीबै। कहू ना कथी खाली लेबै? पैसा लाबा। पैसा? हाँ पैसा लाबा काम है। हम कतऽ से दिए पैसा? पैसा नहीं आप तो कतऽ से दिए? सच गेलै पैसा? तऽ नहीं। झूठ बाजै छा? हम केला झूठ बजबै? कुछ कुछ तऽ अहीं लऽ जाइ छी, 5000 लाबऽ कनिया, 10,000 लाबऽ कनिया। तो अच्छा पैसा सटि गेलै ने, तो केहन मुसीबत में फंसि गेल छी हमहूँ। जाइ छी 1 लाख रुपया उठबै ला कतौ से फेर। कैले काम है ता बाबू, ई गलत बात है कहि देले, बिना काम के अहाँ जे पैसा उठबै छियै आ आदमी सब अभी हमरा एतऽ टॉर्चर करेला। कह दै छै चुपचाप रह, जे कर छी से कर दे, अगर जे नहीं कर देला ने तो पूरा खेत बाड़ी सब बेच देबा, हालत रहे घंटा। ओहे खेत के धमकी देते देते अहाँ एते ढौआ कर्जा कऽ लेने छियै, बुझलियै? तऽ काम है तऽ करबै ने काम। काम है कहाँ दून बिलटा देतै, बिलटा देतै, भीख मांगा भीख मांगी बन के रोड में भीख मांगऽ पड़तै। कथी करे की जाने के लिए। ले जल्दी जल्दी कर। यौ नाश्ता लाउ तऽ। नाश्ता लेबै? हाँ नाश्ता के दोकान तऽ नाश्ते लेबै ना। जब ओकरा तोकै छी आगा पाछा कतौ आबि जेतै तऽ फेर केकरा तकै छियै? दही ना। केकरो नहि दै छी। दिमाग नहीं खराब कर हमरा, नहीं तऽ अखने हम छोड़ि छाड़ि के चलि जेबो। रहि रहि केना अकेले। बजै छै गै? सब चीज दै है ओ, खर्चा दै है ओ, जते फेकतै सबके दाम जोड़ि कऽ दै है, तऽ ओकरा हमरा देखऽ पड़तै ने, हाँ डर तऽ नहि तू करबै। अकेले बेचे, हम नहीं रहबो। यौ लाउ ना। कोन दै छी दोकान? जाउ ने, ओतऽ के दोकानमे नहि छलैए छनाइ। अरे बा तऽ दोकान छोड़ने छी बेची लगी ना। हाँ बेची ला छी। तब? की कहियै एकरा? लो ना ई ताब तही ना धऽ दै छी, अखने छलियै से तोड़ि कऽ बच्चा के देने छलियै। ऐठ में दै छी हमरा। ऐंठ नहीं है, ऐंठ केना रहतै, कोई आयले नहीं है। अरे मिर्चा दो। कथी करै छियै रे? हैं? भला कथी करै छियै? हाँ हाँ ए हमरा दिमाग खराब हो नाश्ता खाइ छी। हमर दिमाग खराब ने सार, तोहर दिमाग खराब हो, बुझली ने? धर धर बिया में, धर बिया में। चिन्हार जनार है हे। चिन्हार जनार है। हैं? घर जा जा। बाकी खान को दुकान पर बेला रे। ए, एक मिनट, एक एक मिनट एक मिनट ए, या सुनू बुढ़ जाके चुप चुप। या बौआ दुकान गेला के नहीं खाइला ना। तू फेर बदली चुप। बौआ चलि जा बौआ कोर। ए कथी चिन्है छी अहाँके? हम कते लाख दिन कहली मना केली, नहीं रहे के चाही तऽ नहीं रहे के चाही, तैयो अहाँ हमर बात नहि बुझै छियै। सुनू ना ओ हैं? चिन्हार मे गै? से छलै। ओकरा तू केला पीटी छौ? जिम्मेदारी जमबै छौ तू एला आबि के? कलकतिया वाली आगि लगबै, ओकरा शांत कऽ दू। धिया पुता तऽ ठीक नहि हैत। ए तो ओहि पर ध्यान हमरा दऽ। बेइज्जती करा तू सब। बिजनेस के ध्यान। रुक तोरा सब देखबै छियौ। कथी देखबी तू? कथी? निकाल हट, निकाल। पैसा तेरे खाइ छलै फ्री में नहीं। चुप सार कह के एहन का सब चीज हम किने छलै, तोरा कथी रे? हम आके देखा देब रुकू। कथी देखा देबी रे? ये मिरचाई कथी मिरचाई है? कथी हैं? सुनू ना सुनू ना, चिन्हार जनार छलै। चिन्हार जनार कथी भेलै, हैं? हमरा वैसे ले रहता नहीं। गै कथी के नौटंकी एले लगैने छी? या तो शांत रह ना। अहाँके सब खर्चा वर्चा जोड़ते छी हम, तैयो कहै छी तऽ नहि तऽ नहि। अच्छा ये आब समझा दै छी, देखी तू समझ तू। अपना दोकान के जतेक भी लगानी है, बुढ़वा के कथन है जे बैठ कर रहू दोकान छानि कऽ, बुढ़बे जे खेतै से खेतै, नहि खेतै तऽ अपन फेक देतै। रहि अकेले, हम नहीं कुछो करबू, जो निकल जा। गै नहीं रही छी। चलू चुपचाप आब अकेले करू, जे बिकाय से बेचू आ नहीं बिकाय से फेंक दू पोखरि में। एकटा बात कहै छी हगना बौआ, जवान जहन बेटी है ओकरा सामने में ई बात सब कहना नहीं नीक बात है ना। फेन मुँह लगबै छी अहाँ? नहीं नहीं आउ ना बैठू। ठीक है बैठै छी। नहीं खेबै हम टलिए नहीं जेबै, बेकार व्यर्थ के देख। यार हमरा कैला बुढ़वा पिटल की यौ आँय? हमरा तऽ बुझाइ दाल में कुछ कला, हमरा बुझाइ छलै बुढ़वा फूलू दीदी के ससुर जी का बुझाइ छल। समझे में नहीं अभी हम छी पागल कि उ सब छलै पागल। फूलो गे के माय गे अथी बा दीदी केना छ तू कह? आय तू केमर कत? एकटा बात कह त, हगना तोरे ससुर के नाम हो? हाँ। हाँ आब हमर छोट की नमा है। हाँ छोटे घुट के हाँ। हाँ, कथी आब भेलै हमर से? शक यकीन बदलि गेलो। कथी भेलो से? एकटा बुढ़िया छलै ओहि दुकान के मुरही कचरी के, हम गेलियै खाय होइया, उ बुढ़बा हमरा सटा सट लगल पीटा, ओहि छोरियो के पीटी छलियै। आ बुढ़बा कथी कहै छलियै जे हमर दुकान है पूरा पैसा हम तेरी छी, मर्दबा के एकोटा नहीं बैठे देबै। हाँ कत चल त कनी देखा दे त कत। चल। अब एते चप के खेबै खेबै अगना बौआ। है आलू सबके दाम। हाँ सबके दाम दै छी। एते सबके दाम। हाँ सबके। आ बाबू। यहाँ आय यहाँ भऽ रहल है। पैसा कतऽ जाय है, मतलब पैसा आता जाय है। हाँ ओते पूछलियै अहाँ से कि गलत काम में जाय कि सही काम में, तो एते गलत काम में आय आय बुढ़िया आय, तोरा लाज नहीं छियातरी लाज नहीं होइया? ना बाजा से कहि दै कथी छी आय किछो नहि भेलै। दोसर के मर्दवा के फसैने छी, दोसर के बाप के फसैने छी, तोरा के मर्दवा नहीं हौ? रिलेशन में है दीदी गए। छी थू बुढ़ारी में जाइ छी के नहि गन्दा काम बाजा करऽ। अपना ससुर के डांट बुझला हँ। हम कथी हम रखिए? कुछो नहि जानै छी। धवालिया में बड़ चिकन लगे आरो कथी कथी लै छी हे? आय धवालिया में बड़ चिकन पुतहु के लगे हौ। काम तोरा करै छियै। तोरा संसार मौगी के ना दोसर भाषा में गप करे के दोसर नाम है, हमरा घिन लगी उ नाम ले तोरा संसार मौगी। गे दीदी। तोरो जे ससुर है सतवार्ता नहीं है बुझला, ई अपना के डांट हमरा ने कुछो कह, अपने अबै है दौड़ल। बेटा के फोन करिए कहिए आय के दोसर तोरा के मौगी ते फसल है अहाँ के बाबू। चुप कर भरि गाँव में सोहरा कर देबै ना तो अखन ते अहाँ के ना जुत्ता के माला लगा गधा। हाँ बुझ लियौ दुनू के बात दुनू के टोला में पंचायती बैठे। सुनू ना पंचायती कैला पंचायती बैठा या बौआ या पुतोह के साथ लिया मंगनी में दोसर कान जतै सब गोटा बुझते हमहूँ बेजती होब अहूँ बेजती हो, आ हम जे फसली तऽ अहाँके पोल खोलि दे, नहीं तऽ यहाँ अपने सैत लिया पुतोह। कथी सैततै? गोर आँय? लगै छी ककरो नहि एते कहिया। लाखों लाख के कर्जा लेने है अत दियल ई कांड करला। शांत रह न, इज्जत के बात है, एना जे कतौ बचबह त बजबह त अपने आर के बेइज्जत हेतै ने। हम बुझै छी बाबू अहूँ के बेइज्जती होतै हमरो बेइज्जती हेतै, तै दुआरे ककरो नहि कहबै, सीधा अहाँके बेटा के फोन करै छी सीधा। हाँ सुना ना बौआ, कहि दे रहल रिलेशन में दुनू बुढ़बा बुढ़िया। ई हमरा अहाँके कम से कम औरत छियै, महिला ये छियै, अहाँके हमरा- समझऽ के चाहिए एहन खराब काम करे से पहिले। दोकान करैत रहियै बुझलियै, आ सबटा बात बुझे गेली तऽ ओहो बुढ़बा कहलकै जे लगतै समय सामान सब दिन फेंक घरे दैयै। चल, घरे चल। कथी घरे चल? अहाँके कोनो अधिकार नहीं है बुझलियै, अहाँ नजर से गिर गेली थू। गे दीदी गे अहाँ जो सब घरे ससुर आ जीजा के फोन कहिया ई। कहबै। आइया फूलो क्या होता है क्या हमर दीदी होता है। गे माँ गे।